और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। कहली ग, आयल छी तऽ अखनी केकरा घरे रहै छियै? छोटकी घरे कि बड़की घरे? हे, छोटकी भौजी के नामो नहीं लेब। आ छोटकी भौजी हमर के है से हम जब एकरा ला आय बिजली भौजी ला रहै छियै। यो हम क्या नहीं गेलियै अहाँ केकरा घरे छियै। आ छोड़ू ई बात सब। आ कहली एगो बात कहू। कहू ना, कोन बात है? कहली अपना दुनू के जे बात है ना, हाँ, से अहाँके अपना बिजली भौजी ला कोनो भी हालत में नहीं ओकरा था होइके चाही। केला यौ? ई पागल छै, ओकरा जे था भऽ जेतै तऽ गाँवमे सबके था भऽ जेतै। आइ निकाल तऽ सबके था भइए जेतै ने। ऐसा हो तऽ बिजली भौजी बड़ बढ़िया इंसान है, कहबी तऽ अपना दुनू के शादियो करा देतै, सपोर्टो करतै। अरे, अहाँ पागल छी। हम कहै छी कि जहिया शादी बियाह होतै तहिया तऽ था होबे करतै ने, अखनी नहि कहू। नहि बुझै छियै? देखियौ चंदन, आब सब कुछ हमर बिजलिए भौजी, एकरे नहि कहबै तऽ केकरा कहबी हम? देखियौ, कहै ला कोनो भारी बात नहि, बुझलियै? ई हमर दोस्त के ही फोन कऽ देने, बुझलियै ने? हमरा विचार से अभी नहिए कहिती तऽ ठीक रहिती, बुझलियै? आइ यौ, जब प्यार करै छियै तऽ अहाँ केना डराइ छियै? आइ अहीँके मनमे बुरी घाटी हवा कि बियाह नहि करब? देखियौ दुलारी, हमरा मनमे कोनो घुरी घाटी नहि, बुझलियै ने? देखियौ, अखनी नया नया नौकरी भेलै ग, हम चाहै छी कथी कि हाथमे कनि मनि पैसा रहतै ने तऽ धूमधामसँ शादी करबै, बुझलियै ने? ताहि दुआरे कहै छी कनि दिन वेट करैके लागि अहाँके। तऽ अहाँके हम मना केलियै? कहू तऽ। मना नहि केली तऽ अखनी कोन जरूरी अखनी तऽ कहऽके? ई बात सब अभी नहि कहू हमरा विचारसँ। अच्छा ठीक है, नहि कहबै। अच्छा छोड़ू ई बात सब। कथी कहली ग? कहू ने। कि चलू ने मार्केट दिसन से घूमि के आबै छी। नहि यौ, हम नहि जायब। भौजी खोजती कथी कतऽ चलि गेलै तऽ। ए, बाइक पर तुरन्ते जैतियै आ तुरन्ते चलि अयतियै। ई नहि जायब, दोसर दिन जायब। तऽ एकटा बात करू, कोनो मोबाइलके जोगाड़ लगाय, बुझलियै? आ मोबाइल देबै तऽ भौजी कहतै मोबाइल कतऽसँ लेलियै। आ नहि तऽ अहीं अपने भौजिएके कहबै कीन लै ला, छोटको मोबाइल कीन लै ला। भौजीके फोने सोन पास करऽके लागि। भौजीके पास पैसा कहाँ छै? केनाहितो के मैनेज करब ने, बुझलियै? लू जाउ, अहूँके लेट होत। ठीक है, लिअ। होतै, लू जाउ। सही तोरा से कहानी हम बियाह करै छी। मुँह तऽ लके बनरबे जगह गे बनरबे, तोरा से हम बियाह करबो। जेहने तोरा दीदीके ब्लैकमेल केने छलियौ ने, ठेक ओइसे ठीक ओइसे 4 गुना बेसी करबो तोरा। रुक, लेट भऽ गेलै। मामा जे पैसा देलकै, जाइ छी ओहि पैसासँ राशन पानी सब लऽ लेबै। एना करै छी, 10 किलो चाउर लऽ लेबै आ 2 पॉकेट नून सब लऽ लेबै, तेल सब लेबै, मर मसला सब लऽ लेबै, कनि दिना चलतै राशन पानी। जा, दुलारी तऽ टोला दिशा चलि गेल छै। हम कहलियै दुलारियोके लऽ जेबै अपना जरे। अच्छा हो, ओ चलि जेतै। घर सब तऽ खुले छोड़ि देने छियै, आ ओना भेटतै तऽ कहि देबै चलि जाउ घर। गै गै, रुक तऽ। यो दैया के दैया, औ के बौकी के देखै छै टोला में घुरैत? कैला तू देखले तऽ तोरा दिमाग के फ्यूज उड़ि गेल हो? आइ ओहि टोला में हम नहि आ सकै छी से। गे माय, गे माय, बौकी बोले है गे, केना ठीक भऽ गेलही आइ गे सौतीन? हे सौतीन कहले ने तऽ लोल पकड़ के चीर देबौ। पहुनका दुलारी नहीं से बर्दाश्त कर लेबो आब। आय आ मारबीही तू? तऽ कथी, तू मारबी तऽ हम छोड़ देबौ? आइ जब हम तोरा पीट लगे तऽ के देतौ काम? तोरा बाप के कमाई खाइ छै से तू हमरा पिटबी? गे, पोसि पालि कऽ जवान कर देले, एकरो लाज शरम नहि है, हम मुँहे मुँहे उठै छी। आइ गए, तू ही हमरा पोस पाल के जवान छी कह दे ने। धन के हमर बिजली भौजी ओहि जगह पर हम खड़ा छी भेल, आ तोहर बसी चलतो तऽ कहिया तू हमरा रही मार देने। खाली बिजली बिजली, जेना बिजली के झाइल बजै है। तऽ बजाबी नहीं तऽ बिजली के झाइल। यह तो चलिए बौक बना दे। आइ गए, तू हमरा हाथ लगलिया, देखै छी चप्पल, एके चप्पल मारबो तऽ मुँह रंग देबौ। ए, तू हमरा मुँह रंग देबी? हम तऽ कहै छलै कतौ मरि गेल हेतै, भसिया गेल हेतै। कहले जी कहले कतौ जाहर माहर नहि भेलौ खाइल मरि जैते। कथी बौकी बना देली तो ने मन भरलौ? नहीं, तू ताले मरबी नहीं ताले हमरा मन के संतुष्टि नहीं मिलती। तेरा भगवान देखे वाला रही ना, इंसान कुछो नहीं कर सकी, बुझली है? ए, तोरा कुछो नहीं होता, भगवान बचो तो ले। भगवान बचबे हो। मैं गए, छोड़ छोड़ के भाग गए। कोन कोन सुन करो भर? हां गे my, गे my, अब आ तू काहे चली गए? हां, दुखाए दुखाए तो कथी करियो? छोड़ दे, छोड़ दे त तू कपार पर चढ़ै छै। आय आ तोरा छोड़ दे छौ त तू हमरा कपार पर चढ़ै छै? तू ओकरा मारे वाली के छै? तोरा जते छोड़ दे तू कपार पर चढ़ै छै। आय देखे बिजली, हाथ छोड़ना त बुझ ले तोरा की करबो। ले छोड़ लियो, की कहलियो? ले कर के देखी त। ए, एक बेर एकरा बौक बता बना देबी से बुझै छी, फेर बनाबे के सोचै छी। से सपना तोर पूरा नहीं होतो। आ एकरा हाथ उठाबे पड़े ना, हजार बेर सोच ले, नहीं तो हाथ के ना मोचड़ देबो। तखन से तू जे कल्ला फाड़ने छी कैले तोहर ननद है हमर ननद नहीं है, हमरा जे मन हेतै से करबे। हम अपन ननद के तू कथि कहलबी? कथी के ननद गे? बाप रे बाप, आब ई ननद वाली बन गेलै। कमा के खिबै छी हे, अकर कपड़ा लत्ता जोड़ै छी, तेल साबुन जोड़ै छी हे, हैं कि कहिए काल ननद छियै, ननद वाली बन गेलै या। तू जोड़ै छी, तू कमा के खिबै छी। हम न जोड़ै छी, तू जोड़ै छी। हाँ। तू त केहन अब स्वार्थी छी जे बौक बना के घर से बाहर क देलही एकरा। केहन भौजाइ छै तू, तू त छै काल। तू ही छा काल। तहिया तू से हमरा अथी मनुष्य देवा, हम ही त दबाई सरोले तकरा ठीक भेलै। हाँ गे बाप गे, दादी जीता ने दे है। तोहर बिलटौआ बाबी राज करा देलको से बाजी छी। तोरा अभी बचा लेलको नी सौतीन, हमेशा त नहीं होतो तोरा बचबे ले। तू ई कान में धर ले। कथी कह लगे एकरा? जान से मार देगा तनका, मार के गम यही नहीं काला पर मसाला पीस देलके त फेर कैला हम ओया न त पीस देबो, हम छोड़ देबा। धोछियाई जहिया से ई सब हमरा जिंदगी में एलै ना तहिया से शराब बन गेला तू गई धोछियाई। हरा तू मर जो ना, हरा समझनी कहीं का। आइए बउआ। हां भौजी। ओइ धोछियाई से हम मुंह करे लगेलियै, एकरा देखलियै त रास्ता काटि के लेने गेलियै। भौजी एकरा टोकबो नहीं केलियै, हम तो अपन रास्ता धऽ के जाइ छलियै, उहे हमरा टोकल के बौकी कहै छलै, गाड़ी बात जाइ छलियै। उ धोछियाई त वही नहीं है। आ कहलियै बउआ, एहि धोछियाई के कतौ रास्ता पेरा में भेंट होइए ना, हाँ। त एकरा दिशा ताकबो न करबै, उनैठ के रास्ता काटि के चलि जाय। उ रावण के जनमल छै, ओकरा दिल में दया धर्म के नाम के चीज नहीं है। चलू एहि से हटिया जाइ छै, अहूँ चलू। ठीक है भौजी। बौआ एम्हर कतऽ? ओन्डे तोरे गाँव दिस आयल छली मामा। पैदले घूमै छी एम्हर? हाँ, गाड़ी खराब भऽ गेलै बुझलऽ मामा। आ तोरे गाँवमे एगोरा विदेश से एलै तऽ हमर भैया सामान पठेलकै, तऽ इएह लागी पठेलकै हमर पप्पा। किया ए तऽ आओर समाचार सब केना है? हम बड़ बढ़िआँ। आ कनि तू कतऽ गेल छलौ ओन्नी? ओ बम बम के बड़की कनिया नहि है, ओकरे जे लफड़ा चलि रहलै तऽ ओही सम्बन्धी वकील लग गेल छलियै कुछ बातचीत करै लए। ए हमरो रहै बिजली भाभी कहने। आ कहलियै गे मामा, आ बिजली भौजीके होइवला है कि नहि होइवला है? होतै, होतै केना नहि, गारंटी है कि होबे करतै। थानो में सब कुछ लिखा पढ़ी भऽ गेलै, आ कुछ दिन देखी ने पुलिसो जाय वला है ओकरा घरे। बढ़िया होते ई जे मौगी है ने छोटकी, ओकरा जे पुलिस जे थोड़ो मामा तो ठीक रहते बुझल। बड़ मोन चढ़ल बढ़ल है ओकर। मोने ओकर चढ़ल है रे। तू तऽ जानै छी कि हमर कोन इज्जत प्रतिष्ठा है, हमरा आदमी सब कते इज्जत करे, आ से हम गेल तऽ हमरो धऽ कऽ बेइज्जती कऽ देलक। एक रत्ती इज्जत नहि हमरा ओ केलक। हो मामा, वो आइ तक ओ ककरा इज्जत केलकै ग? नहि साउसके केलकै, नहि ससुरके केलकै ग, नहि अब जेठकी दियादनीके इज्जत केलकै, नहि टोल समाजमे ककरो नहि करे। एक दिन हमरो रह भेटल तऽ हमरो जेना तू तू मे करे, हम तऽ जुतिया दैतियै, लेकिन कथी कहै छ, छोड़ि देलियै। औरत रहै ताहि दुआरे एकरा पर हम हाथ उठेलियै। लाते जुत्ता खाए वाला तो औरत है, लेकिन बात वह है जे औरत जान के उतना हमहूँ बर्दाश्त कर लेली। हो घर वाला इंसान के भगवान के रूप होइ है, आ तकरा ई छुला छन की करे है, खाइ पर आफत कऽ दे है, दिन राति मारपीट करे है। बम बम भैया बेचारा भूखे टोआइत बोआइत रहे तऽ हम कए दिन खाना खिया दै छी बुझलह। रे बुआ, हमरा एकटा बात तू कह, मान ले हम तऽ दोसर गाँव के आदमी। हाँ। अगर 10 आदमी के जरूरी पड़े, पंच के जरूरी पड़े, तो वही समाज के आदमी बड़की कन्या के सपोर्ट करते कि नहीं? केहन बात करे छ मामा, वो पूरा समाज के लोग एकरा सपोर्ट करे है। ओकरा समाज के नजर में की इज्जत है से हम सब बुझे छी। बड़ी व्यवहारिक आदमी है बिजली भाभी बुझलह, करबे करते की तू एक लागी टेंशन केला लै छ? ठीक है, ई गप कनी जे है ने ध्यान पर रखिए। हेतै मामा। ठीक है, जो हमरो कनी लेट हो जाए। हेतै मामा, जा आब न आबन तऽ नीचे से बतिया। होते। चाउर लेते चाउर गे मौगी, हमरे खेला सिखबी छ तू। चाउर हम किनबो, जाइ छी दोकान वाला से 500 रुपया उधारियो ले लेबो, आ तोरा नाम पर लिखा देबो, दारू पी जाबो। तू चलबे डायरे डायरे तऽ बम बम चल तू पत्ते पत्ते तेज बनी छ मौगी तू। आइयो दारू पी के अब आइन धुइन न डेंगलियो तोरा। पहले तऽ करिक भी हमरा निम्न रहल लगी, आब तऽ कौआ जी का काव काव रहै छी करिक। कहाँ से हमरा कपार में सता गेली मौगी, मन तो होइत रही दू टुकड़ी सोझे कोदारी। ओ बहु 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 के छै रे साला के छै? बाबा कोई नहीं छै। अगर ठोकर लागि गेलै केना हेबै, आब जाय पड़तै एतऽ। अरे की करे सारे, ओ बाबू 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 टूट गेलो, बाबा ओकर टूट गेलो, बच्चा को बाबू बाबू। कहली कथी बौआ? हाँ भौजी। राशन पानी के लागी तऽ हटिया जेबे करै छियै ने, तऽ अहूँके चलू एक सेट कपड़ा कीन देब। अहूँके कपड़ा सब देखली फाटि गेल है। भौजी छोड़ दी नहीं, एगो दूगो तऽ हेबे करी, इहे पहन लेबै। अभी पैसा के दिक्कतो है नहीं। तऽ पैसा के दिक्कत है तऽ हम केहने तो सम्हारि लेबै, लेकिन अहाँ फटलाहा कपड़ा पहिरने रहबै जर जवान भऽ कऽ तऽ अच्छा लगतै? ताहि लागि कहै छी चलू एक सेट कीन दै छी, बल्कि सामान सब कनि कनि कऽ लऽ लेबै। पैसा के बहुते दिक्कत छै नी अभी। अरे सारे के रहलो बाबू, तेरा चचर पटाए सार दुखिए के दुख दे छै। एक तो घर वाली मारी बाबा, ऊपर से सार गोर तोड़ देलो दो, बचाओ। के my गए, देखियो ना केना छिन। बाबा बचाओ, कोई तो बचाओ, गोर ना काम करियो, बचाओ बाबू बाबू। भैया छियै ये? कथी भेल? मोटरसाइकिल वाला ठोकर मार के चल गेलै। छोड़ दियौ ना। केहन बात बाजै छियै बौआ? केहनो है तऽ हमर बियोवा घर वाला, एकरा केना छोड़ देबै? कथी भेल अहाँके? गोर दुखावे। कथी भेल अहाँके गोर में? एगो मोटरसाइकिल वाला आयल, ठोकर मार के चल गेला। ये बौआ, बुझा एकर गोर टूटि गेलै। भौजी एकरा जोरे कथी मुँह लगाबै छी, चलू ने यहाँ से। गे दुलाही गे, कलाना पैसे के बौआ गे, बहन छै कि कसाई एहनो अवस्था में कहै छै छोड़ के चल जाय के गे, मारे दर्द करिए, ले चल जल्दी हमरा गे। कोनो बहिन तहिन नहीं छौ तोहर, बुझल? भौजी चल यहाँ से, कते के मुँह देखै छी। गे बौआ गे, रुकू ना, रुकू। गे बौआ गे, गे माफ कर दे हमरा गे बौआ गे, कथी कहियो, अभी मर जाबू न ले जेबै हॉस्पिटल तऽ। भौजी चलू ने यहाँ से। ये मैं ये बौआ, छोड़ू ना। केना हमरा हाथ पकड़ के घींच के ला जाइ छै से कहू तऽ? हमर घरवाला के तो ठोकर मारि देलकै, बीच रोड पर छिरपिटाइ। आ भौजी उ बात बिसरि गेलै? आइ केहन अवस्था ने अपना सबके रह छोड़ देने। तऽ कथी भेल? हमरा नहि हेतै छोड़ल। ये बौआ, ओ भऽ गेलै हमरा लागी बेईमान, हमहूँ जे ओकरा लागी बेईमान भऽ जेबै तऽ ओकरामे हमरामे कथी फरक रहि जेतै से कहू तऽ? आये भौजी, अहाँ कथी कहने रहियै? एकरा जीवन में कहियो नहीं माफ करबै अहाँके। अभिये माया दया लगे हेबै एकरा पर। ये बौआ, केहन बात बाजै छी? एगो औरत के लागी ने सबसे बड़का धन ओकर सुहागे होइ छै। ओकरा मेन अवस्था में छोड़ के केना चलि जेबै? हमरा जाय दू बौआ, एना नहि करू। भौजी बुझि गेली अहाँके मन के बात। अखन तो अहाँके मन से भैया नहीं हेबै इकलल। ते तऽ अहाँ सहिए बात कहै छियै बौआ। अहाँके भैया अखन तक हमरा मन से नहीं निकलल। भले हमर दुनू कोई के रास्ता अलग अलग है, लेकिन प्रेम तऽ अखनो हम ओतबे करै छी ओकरा से। ठीक है भौजी, हम सब बात बुझि गेली। चलू, भैया के हॉस्पिटल लऽ जाइ छी जल्दी से। ओ बाबू बाबू। ये बुझा मरि जेबै। भैया उठू ना, उठू तऽ हम अहाँके हॉस्पिटल लऽ के जाइ छी। भैया नीक से उठू। बाबा गोर ना काम करिए, कथी कहू बाबा। काका फोन केलकै। हेलो, हाँ नेता काका, प्रणाम भेल। कहली बहुते दिन पर फोन केलिए, की बात? कथी केस के करलकै? ए हम बुझि गेलिए काका, मामा नहि है बम बम के, वएह हैत गेल अहाँ लग केस करबै ला कि ने? देखलिए हमर सब सही निकलि गेलै। जते राजनीति रचैके है ने एकरा आरके रचि लो, अहाँ टेंशन नहि लू काका। अहाँ आओर साथ देबै हमरा तऽ हमरा कथी हेतै? नहि कुछो हेतै ने। यौ काका, ओकरा आरके केस करे है ने, करऽ दियौ। अहाँ आओर टेंशन नहि लू। जतेक अहाँ आओर पैसा कौड़ीके खेबै ने हम देब अहाँके। जते मांगैके रहत ने खाली फोन करि देब, हम पुगा देब। यौ काका, मामा चाहे है ने ई सौतीन बिजली के हम फाँट दिया देबै आधा। हम कथी कहै छी, हम तऽ एक रत्ती फाँट नहि देबो ओकरा। जे जे करैके है ने कर लो, कपारो पीट लेतै ने तऽ ओकरा बुते नहि हेतै। हमरा से एक धूर नहि लिअ सकतै। हमरे नाम है फ्रूटी। वएह राजनीति जाने, हम नहि जानै छियै। हमरो चिन्हार है कते ने कते थानामे। यौ काका, अहाँ जे ई बातके खबर करि देली ने हमरा, ओहिके लागी अहाँके बहुते धन्यवाद। आ कथी कहै छी, आब एहिसँ आगू हमरा कथी करैके है ने हम अपने सोचि लेबै। ठीक है काका, राख। ई मामा के अते बेज्जत करलिए ने तऽ पेट नहीं भरले, आब ओकरा हमरा से लात खाए के जरूरी है। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।